सवाल छै। बाबा, अपने के की नाम भेलै? मांगन महतो। मांगन महतो, अहाँके हिस्सा, अहाँ तऽ बहुत पुरान लोक छी, हमरा सबसँ बहुत पैघ छी, तऽ मिथिलाके बारेमे अहाँ की सोचै छियै? बढ़िआँ सोचै छी कि मिथिला रहए हमरा सबके। मिथिला रहए। हँ। लेकिन मिथिला तऽ अइ नहि, भारतमे कतहु नामांकित तऽ अइ नहि। नहि। अखन तक संविधानके अनुसार मिथिलाके स्थान नहि भेटल है। नहि। हँ, मैथिलीके स्थान भेटल, ताहि बातके लेल हमरा सबके स्वर्गीय पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी के सदैव धन्यवाद दैत रहै छियनि जे हुनके माध्यमसँ अपना सबके भेटल। भेटल। लेकिन ओ तऽ पृथ्वीसँ चलि गेला वैकुंठ धाम। लेकिन तकर बाद कोनो भी राजनीतिक दल हुए, कोनो भी राजनीतिक दल हुए, ओ अपना सबके मिथिला के बारे में नहीं सोचलक। नहि, की नहि। अहाँ के हिसाब से मिथिला राज हेबाक चाहिए और अहाँ अपन जीवैत देखऽ चाहै छियै? हँ, देखऽ चाहै तऽ छियै। की कहऽ चाहै छियै मिथिला के युवा सबके और मिथिला के भाई बहिन सबके? हेबाक चाही। मिथिला राज हेबाक चाही। हँ। बाबा, अपने के की हाँ। नाम हाँ। भेलै? मिथिला राज हेबाक चाही। अपने के नाम? बजरंगी राय। बजरंगी राय। बाबा, अहाँ अखन माल जाल सेहो रखने छियै? हाँ। की सब रखने छियै? गाय छियै। गाय, गाय रखने छियै। गाय हमारी माता है आ हमको कुछ नहीं आता है, ई बात नहीं हेबाक चाही मिथिला के लोक के नहि, लेल। नहि, नहि। मिथिला के लोक तऽ अपूर्व धरती के लोक छै। एहन धरती के अपना सब लोक छी जतऽ राम पाहुन बनि गेला, पाहुन बनि गेल, जतऽ महादेव उगना बनि गेला, उगना बनि गेल। जतऽ सती, जिनकर विवाह महादेव के जे भेल छनि प्रथम विवाह सतीसँ, हुनकर विवाह मिथिले के बेटी सतीसँ भेल छनि। अहूँ सबसँ कनि 2 मिनट बतिया चाहबै, अगर रुकबै तऽ कोनो बात नहि। आउ।